छौड़ा नहि छै घरमे। कनिया के की कहबै, कतऽ जेतै, नया धया छै, दवाइयो लोग कतऽ पठेबै, टका नहि एकोटा घरमे, बड़ी समस्या छै। कहलियै लॉकडाउन भए गेलै, छौड़े की करतै विदेशमे, छौड़े की करतै। सोझे एकदमसँ 8 दिनसँ जर खोखी हराम केने ते जा रहे। की भेलै बाबू? बाबू की कहब, आइ 10 दिन से बोखार लगै छै, खोखी है। हमहूँ की करियै, हम अपने परेशान छियै, हम की करियै हम बाबू? सब बात बुझै छियै कनिया, तू ही कतऽसँ लाबह? तब बुझै छै बाबू तब। तू ही कतऽसँ लाबह, तोरे हम की कहब। अपन देह लगा के दुख कम मारने छै, आब बर्दाश्त से फाजिल भेल जाइ। की करियै बाबू, कहू अहीं। फोन तोन करै छ कि नहि? फोन तऽ करै छै, लेकिन ओहो कहै छै कनि अवस्था कनि गंभीर छै, तऽ पैसा वैसा नहि की हेतै पठल से करतै कहै छै। वएह की करतै, ओकरो तऽ समस्या छै ने। हँ, से कहै छलै अहाँके। हे, पूरा दुनिया में ई कोन बीमारी, हमरो के जमाना में ई बीमारी नहीं आवे, हैजा फोती उठे। आब भए गेलै ने आ ई बाबू, तऽ कोन ओहि तऽ हैजा की फोती करियै? छै, पूरा दुनिये घेर लेलकै। अच्छा, टेंशन नहि लू बाबू, देखै छियै केना होइ छै। लॉकडाउन और छूटतै तब ने कहबै रे बाप, पैसो भेल। हँ, लॉकडाउन छै तऽ ओहि चलते बैंको आर बेसी नहि खुलै खुलै छै, तऽ भीड़े मुलके छोड़ि रहै दह, छै। की करबह, 10-15 दिन देखै छियै कते ठीक होइ छै कि नहि होइ छै। हेतै बाबू। तऽ तोरे ककरा लए कहबह जाय लए, तू ककरा चिन्हबे करै छह, की कहबह। से तऽ छै, आब देखै छियै केना होइ छै। जेना तेना खाना ताना, घरोमे नून तून छह कि नहि? छै अभी कनि मनि, रोटे लायक बहुते छै। कते बाबू, तऽ आराम करू, तऽ हम आबै छी। जा जा, देखियौ चाह ताह तऽ कनि बना। हेतै, हम लेने आबै छी बाबू, आराम करू। की करियै बाबू, एते बीमार छै, समझमे नहि आबै छै। 5-6 हजार टाका कतहुसँ माँगि कऽ नहि लाबै तऽ बुढ़बा ओनाहिए खोँखिते खोँखिते मरि जेतै। आ ओतहो ओकरा फोन करै छै, ओहो कहै छै हमरा बहुते टेंशन छै, रूमसँ नहि निकलै दै छै, लॉकडाउन छै। कोन लॉकडाउन चलेलै, एहन बेमारी चलेलै कि पूरे देशमे विदेशमे तहलका मचा देने छै। समझमे नहि आबै छै की करू नहि करू। देखै छियै कोइ हमरा चिन्हैत हेतै या तऽ हम ककरो चिन्हैत हेबै, भए सकै छै। देखै छियै, बोलू, हँ, एकटा छै, मतलब देवरे लागै छै, रामखेलन बौआ, ओकरे नुआ जाइ छियै, देखै छियै केना होइ छै, ओ दै छै कि नहि दै छै। ओकरा कनि कहबै दुःख कहानी, केना एना भए गेल छै बाबूके से, आ ओकरो मतलब पैसा पठबैमे बहुते कनि टाइम लागतै। तऽ देखै छियै केना होइ छै, नहि देबै तऽ बाबू हमर खतम भए जेतै। आ ओहो बड्ड कानै छै, की करतै? हमरो घरवला तऽ बड्ड कानै छै। समझमे नहि आबै छै की करू नहि करू, हम अपने परेशान छियै बहुते। देखै छियै केना होइ छै, दै छै कि नहि दै छै। रामखेलन बौआ वहाँ जाइ छियै। कते खर पात भए गेल छै लॉकडाउनमे, इहो सब ये फूलो सब ये रोपलियै, समांग नहि हुअ दै छै। वर्षा आबि जाइ तते होइ छै दिन प्रतिदिन, तऽ फूल सब कहलियै सेहनतासँ रोपि दै छियै, दुआर अङ्गना गम गम करतै। रामखेलन बौआ यौ, की करै छियै? ठीक छै भौजी। हँ। की समाचार यऽ? बोला, उठू ने तऽ ने खाउ। कहू ने, समाचार कहू ने। कहलहुँ की, देखू ने लॉकडाउन छै, बुझलियै? हँ। उठबै तऽ ने खाउ। कहू ने, हम सुनै छी, कहू ने, काम करै छी। लॉकडाउन छै, बुझलियै? तऽ मतलब कनि मनि बाबू घरमे बहुते बीमार छै। के, अहाँके ससुर? हँ, हमर ससुर। ए, बेमार यऽ? हँ। हँ, तऽ कथी कहै छी अहाँ? तऽ कहलहुँ की से मतलब हमर पैसा आबैए वला छै, बुझलियै? हँ। तऽ लेकिन कोरोनाके लॉकडाउनके वजहसँ फँसि गेल छै। घरवला बढ़िआँ कमबैए ने भौजी अहाँके? घरवला बहुते नीक कमाबै छै, बुझलियै बौआ? लेकिन तऽ ओ 2-3 हजार टाका दैतियै ने तऽ बाबू सुनै छलियै विदेश गेलियै, मलेशिया? हँ, मलेशिया गेल छै, लेकिन ओतहो फँसि गेल छै। ओतौ फँसि गेला? हँ, बहुते ओहो कानै छै, ओहो की करतै? ए, कॉन्टैक्ट वीसा मे ने चलि गेल तऽ? की जाने गेलियै। हमरा तऽ एना बहुत आदमी आबै छै ओनऽसँ, गौ बाप गौ, 20 डाबर बनकी राखि कऽ जाइ छै विदेश आ कॉन्टैक्ट वीसा मे एजेंट सब पठा दै छै। ए, हर हरैते लोर खसैते आबै छै, उल्टे घरे से टका दिअ पड़ै छै। हँ, उएह बात भए गेल छै। उनटे हमरे कहै छै कि 1 लाख टाका पठा, हम कतऽसँ पठाए बौआ, कहू तऽ? से तऽ यहाँके घरके स्थिति अखनी 2-3 महीना से हम देखै छी बड़ा गंभीर यऽ। तऽ केना छै, तऽ कहू ने। कथी हमरा कहै छियै से हमरा कहबै तब ने। आइ काल्हि की कहबो जे हमरो बड़ी स्थिति गंभीर यऽ घरके। ई लॉकडाउन में 3-4 महीना पड़ि गेलियै ने, आबत जाबत एना ओना से रुपया पैसा जे आबै छलै सबके घर में सएह सबके टेंशन भए गेल। लेकिन सुनू ना, कहू ना, कहलू कि से 2-3 हजार टका दिअ ने बोलो बाबू के दवाई सब लाबै, एकटा कप से किने ला पैसा नहीं छै। कहलियै तऽ बड्ड नीक भौजी, लेकिन मुँह नहि छोड़ै छलियै, लेकिन आब करब कि हे पैसा हमरो पासमे आइ काल्हि नहि यऽ भौजी, नहि तऽ हम लाथ नहि करितहुँ। काकाके देखने रहियै बाप रे खो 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 भरि भरि राति खो खो करिते रहियै। की करियै हम? हमरो कनिया कहै छलै हे से छलै ने ओतऽ ओकर यहाँके बुढ़वा दए बाबू छै ने, से बाप रे बेमार छै, निठा खो खो करैत रहै छै। हम कहलियै तऽ हमही की करबै हौ बा, हमरा की कहै छियै भौजी, हे हमरा मुँह नहि छोड़ू, हमरा रहिते ने पैसा सम्हारि देतू अहाँ। दिअ ने, हम दए देब 2-3 दिनमे। बुझलियै अहाँके बात, हम बुझलियै के ककरा बेमानी करै छै, लेकिन पैसा नहि यऽ हमरा लग रहितै तऽ दए दिअ ने। तऽ कप सिरप हम देबै बुढ़वा के, मतलब खोंखी ठीक हेतै। की करब ने, कनि मनि पॉकेट खर्चा हम राखने रहै छी, हम अपन संग खाली नहि करै छियै भौजी, बुझलियै। 2-4 हजार 5 हजार टका हम राखै छियै संगमे घर बैठ। हमरो भनसियाके नहि देखै छियै, कहियो पेटमे दुखा लगै छै, कहियो सुलबा होइ छै, आ कड़ा कड़ी खाइमे एते चहटगर छै। बुझलियै बुआ, लेकिन तोरा कहियो हम अहाँके कहै छलहुँ नहि कहै छलहुँ। 2 दिना माछ मांस नहि होइ छै तऽ बाप रे एते एते जी बाहर करऽ लगै छै। ठीक छै बुआ, सुनू ने तऽ दिअ ने तऽ हम दए देब। फेर की करबै, हमरो घरमे समस्या छै सब। की करू नहि करू बाप रे, लेकिन हे भौजी याद पैसा तऽ हमरा दए देब। हेतै हम दए देब, सच्चे कहै छलियै रामचंद्र, हम दए देब, नहि टेंशन लिअ। हमर घरमे अपने बहुते टेंशन भए रहल छै। कहलियै हे जहिना दै छी तहिना हमरा दए दे। हेतै बुआ तऽ लिअ। आ कहबै नहि हमर कनियाके, नहि तऽ बाबे कहतै हम मांगै छी तऽ देबे ने करै छै, ओ तऽ समस्या यहाँके घरमे रहए ने भौजी, ताहि दुआरे हम दए देलहुँ। लिअ लिअ जाउ हेतै, ले हम जाइ छी। की जाउ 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 बुढ़बाके लाबि कऽ दियौ दवाइ। हेतै हेतै लिअ। राम खेलन। हाँ भैया। बाप रे मान लियो, लेकिन तोरो लेकिन कथी भेल नहि हेतै, हमरा की हेतै। हम ओहि थाल लेने ओहि गली दऽ घुरि कऽ आबै छलियै रे, ते आइ दने कथी गेल तू? गली थाल छै ओहि दऽ कऽ, ओहि गलिए दऽ कऽ कहलियै निकलि जाइ छै रास्ता। छौ ने सब समाचार ठीक है? भेला खेती बाती रोपल भेलै, कनि मनि रहि गेलै बिरार खोरार, लेकिन बाप मान लियो तोरो। लेकिन कथी मानलह? एकटा बात कहत रहो, सब काम भए गेलो आ ई काम करे ले रहि गेलो। हाय साफ साफ शब्द में कह रहो, बल से उल्टर फल्टर बात नहीं बजा हमरा ले। ले कह तऽ ओकर ओ कन्या सकरी वाली छलै ने रे। हाँ ओकर घरवाला विदेश में छै। हाँ छै। बुढ़वा बेमार छै। हाँ छै। तो पैसा के लगानी पठारी कर ए माना पड़तो हे, तोरो केहन दिमाग छौ भैया, एहन गंदा सोच, एहन गंदा बात केना के तोरा मन में उकैत रहै छौ। ए 4 टोल 10 टोल में के नहि चिन्है छै राम? चिन्है छौ ताहि दुआरे यौ, ताहि दुआरे हम सब बजै छी जे 4 टोल 10 टोल में दुनिया के तोरा मन में पाप बैठ गेल छौ भैया। लेकिन ई घटिया दिमाग कतऽ से एलो तोरा रे? हमरा बड़ पैसा भेल छौ तऽ लाज होइया भैया, तू भी एहन बात नहि बज, तोरा सन आदमी एहन बात बजै छी शरम होइया हमरा। केना के एहन गंदा सोच महिला के पैसा लगानी करे छै। ए दुख से मरे छै ओकरा घर में ससुर। हां कानै छलै कलपै छलै। छी पैसा वाला और गाम में छै कोई पैसा वाला? पैसा वाला नहि छै भैया, ओते ओकरा मर महिला नहि चिन्है छै, ओकरा आरो छै पर ओकरा दर्द दियाद में कोई नहि छै। सौंसे टोल छिछड़ी पछिया दए के हारि गेल छै। कोई नहि हे एहन बात नहि कह, हमरा तामस चढ़ि जाइया, हमरा बड़ी जोर तामस चढ़े जे लगानी पैठारी करे लगली। बाप रे बुझै छै ने तोहर बात बड़ी मानव पर तो हमरे सोचैत रहियो। ए जे अपना रहै छै ने छुतहर, ओकर दिमागो रहै छै छुतहर। ए छुतहर अपना तो सोच छौ सुधार कर। टाटा तो में पैसा देल जाय छै। कोन टाटा दू? अरे फूल के कमबै चैठना गेलै तऽ चुपै चाप भए गेलै। तऽ हमर दुआर अंगना चुपै चाप भए गेलै। तोहर गप सब सुनै छै ने तखन से। बाप रे बहुत बात कहलियै ओकरा, फुसिया लेलियै ओहि मौगी के, फुसिया लेलियै। से कोन ठीक छै, लेकिन चिन्ह लेलियो तोर। जो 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 बात चिकना आबै छी, भाषण करै कहै छै कि हे एहिना एहिना आदमी रहै छै समाज में, लोग मरि जाइ छै रुपैया पैसा बगैर 5 टका कोई ककरो हेल्प नहि करऽ सकै। केना के तू हेल्प करी? तोरा सन आदमी 2000 टका कथी लए देबो? टांगा छन कमा के खेबी? हमरा नहि देबी। तोरा कथी के देबो? आ ओकरा देबी। तोरा बेमार पड़बी तोरा बहू के देबो। ओकरा देबी। हां ओकरा देबो, ओकरा कोई नहि छै घर में। आबऽ दे छोड़ा के। जो न कह दिए की क्या लै छै। हमर एहन दिमाग नहि छै, एहन सोच नहि छै, गंदा सोच। सोच तऽ तेहन छौ ने, सोची टोल उजारि के खा गेली। हमे तोरे तोर कोई द्वार पर खड़ो रहै छ के? कोई सौंसे बस्ती के तोरा द्वार पर हमरा द्वार पर 4टा गाड़ी आ 10टा लोग हर वक्त भरल रहे। कहलकै केहन जो जो एहन बात सब ने चिकना कहलकै की जे जो तोरा जे हेतौ से करिहे जो हमरा नहि को फरक पड़ै जो तऽ तू डंका पीट दिहे ना हमरा फरक नहि सौंसे पड़ै टोल में ककरो कहबी भैया कोई पतियतो राम खेलना दे कोई नहि पतियते हम आँखि लाग देख तोरे कहतो लाज लगे तऽ हे रामचंद्र हम तऽ जाइ छियै बुढ़बा के निर्लाज आदमी केना के तोरा हम एना जाइ एना छियै बुढ़बा के कहबै बुढ़बा बाप के तू कहि दिहे बुढ़बा बाप मरि गेल छै बुढ़बा के हाँ तऽ ओकरा लड़गस में कहि दे ने बूढ़ पुरान बहुत छै बूढ़ तकरा जाके कहिए जाओ लागि जेबो ने हम हाँ तऽ बहुत कुछ कए देबी ताहि दुआरे चुपे चाप तू हमके जो बढ़िया से लागि जो हमरा पर। कहि देलियो सेहा बुझि नहि हमरा पर तू बढ़िया से लागि नहि तऽ से कभी तऽ लागि जेबो हम मौका ताके छै कखनी तू हमरा से लागि जेबी से कने ए मन कतौ आ बबन कतौ ए से बुझै छै ने ए कोनो चीज के लोग सीमा होइ छै कोन सीमा हैं दुख मत ककरो गरीब दुखिया के 10 टका सहयोग कए 25 देलियै घर 30 घर नहि कैले कता ते बीच में घर नहि रहो शाम रात ओना तब एलो एतऽ हमरा ला से रह सामरत देखा दै छियौ एकेटा फाना लागि जेतौ ने हमरा हे ओहि फाना के ढिपकी नहि देखा भैया से देख लेबो अपने जाइयो एहिठाम से बिन बोलायल मेजमान आबै छै बाप रे बाप सुतहर आदमी सब बेर जाइ छै गंदा आदमी सब एहन एहन सोच रहतै समाज में के ककरा लए जेतै पैसा लाबै लए घरे टा वाला के ससुरे टा के मुँह काटि जाय हैं आ जब ककरो नहि रहै घरमे घरवाला तऽ उधर जन जाय जाय पैसा कौड़ी लाबै लए कि नहि जाय देह घमा देलक देह घमा देलक तेहन बात बजल हे भगवान देख हम सफाइ आदमी भीतरीके सफाइ आदमी तब देख केहन केहन आरोप लगै छै नीक करै छियै तबो जाइ छियै बेजा करै छियै तैयो जाइ छियै बेजा तखनी तक हमर 7 पीढ़ी कोइ करबे नहि केलकै ककरो उपजे पुत पिताके करमे खेती उपजे अपने करमे जा भगवान अपना जानिके तऽ हम नीक केलियै जकरा जे विचार हेतै से अपन करैत रहै।